आइ हमरा एकटा बहुत सुन्दर कहानी याद आयल। ई तऽ या तऽ हम कतहु पढ़ने छियै या कोनो संत महंतके मुँहे सुनने छियै आ अहाँ सबके सुनबै छी। ई कहानीके सार छै जे व्यक्तिके अपन 100% देबाक चाही। समस्याके समाधान हेतै कि नहि हेतै ई तऽ हाथमे नहि छै, लेकिन हर एक व्यक्तिके इतिहास लिखल जाइ छै, चाहे सामाजिक स्तरसँ लिखल जाइ छै या देश विदेशके स्तरसँ लिखल जाइ छै। लिखल जाइ छै हर एक व्यक्तिके इतिहास, जाहिमे हम बहुत रास अहाँ सबके एहिपर मे से पहिनहियो हम बनेने रहौं जे साउसके इतिहास लिखल रहै छनि। बहुत वायरल अछि हमर ई एकटा वीडियो। तऽ देखियौ, हर एक व्यक्ति हमरो इतिहास लिखाइ छै आओर अहूँके इतिहास लिखाइए जे हम की कऽ के गेलियै, कियाकि हम अपन समाजके तऽ नहि ने ठकि लेबै, अहाँ सबके ठकि लेब, लेकिन हमहूँ तऽ एकटा समाजमे रहै छियै। तऽ असली चर्चा हमर अपन अपने समाजमे हेतै कि जे मीरा मिश्रा ई केलखिन, एना केलखिन, ओना केलखिन, नीक की बेजाय, तऽ हर व्यक्तिके छै। तऽ चलू, आब हम अबै छी कहानी परमे। तऽ एकटा कहानी छै जे एकटा जंगलमे बहुत भयानक आगि लागि जाइ छै। तऽ आगि जे लागि जाइ छै तऽ भरि गाममे से एक कानसँ दोसर कान हल्ला भऽ जाइ छै, जंगलमे आगि लागि गेलैए। तऽ एक एक कऽ के पूरा गामके लोक ओतऽ जमा भऽ जाइ छथिन जंगलमे आओर तमाशा देखै छथिन जे आगि लागि गेलै, बाप रे। केओ कहै छथिन प्रशासनके बाजा, केओ कहै छथिन जे मतलब जेना एखन अपना सब कहबै ने जे पानिवला गाड़ीके बाजा, तऽ ओ सब से कहै छथिन राजाके सूचित कऽ दहीन, ओहि जमानाके जे छियै सिस्टम। तऽ चलू, एखुनका युगमे कहै छी, केओ कहै छै पानिवला गाड़ी बजा, केओ कहै छै थाना फोन कर, केओ कहै छै, एहि सब तरहके ओ सब से अपन सब गोटा बातचीत करैत रहै छथिन। आगि पसरल जाइ छै, पसरल जाइ छै, पूरा जंगलमे फैलल जाइ छै। ई आगि देख कऽ एकटा बगड़ा की केलक तऽ अपन बगलेमे एकटा धार छलैया, ओहि धारमे सँ पानि चोँचमे लऽ लिअ, ओहिमे कऽ दऽ दे आगिमे, फेर चोँचमे कऽ पानि लऽ लिअ, ओहिमे कऽ दऽ दे। बहुत बेर ओ अप डाउन करै छलै। तऽ ई पूरा गामक लोक देख कऽ अहाँके से खूब एहिपर कचर्ज केलखिन, हँसी केलखिन, एह देखियौ, लगैया आइ बगड़ा आगि मिझाइए देतै, ई जे चोँचमे पानि लऽ कऽ दै छै तऽ जंगलके आगि एहिसँ मिझा जेतै। सब एहिपर हँसै छलखिन हँ। तऽ एक बेर जे बगड़ा वापस जाइत रहै ने तऽ ओ सब अपन अहाँके कहलखिन जे सुन सुन बगड़ा, एम्हर सुन। तऽ बगड़ा एलै तऽ कहलकै कि जे तू जे एतेक रत्ती भरि पानि लै छी चोँचमे तऽ ओहीसँ ई आगि मिझा जेतै? बड्ड हरान छह तहनसँ तू आगि मिझबैमे। तऽ सुनियौ जे बगड़ा कतेक सुन्दर जवाब देलकै हुनका सबके। बगड़ा कहलकनि जे हँ, ई हमरो पता अछि जे हमर ई चोँच भरि पानिसँ आगि नहि मिझेतै, लेकिन जे जाहि दिन एहि जंगलके इतिहास लिखेतै ताहि दिन इतिहासमे ई लिखेतै जे भरि गामक लोक से तमाशा देखैत रहि गेलै, एकटा बगड़ा चोँचमे पानि लऽ कऽ आगि मिझबै छलै। तऽ हमर नाम आयत आगि मिझाबैमे आओर अहाँ सबके नाम आयत तमाशा देखैमे। तऽ सोचियौ जे कतेक दूरका बात कहलकनि कि सबके मुँह बन्द भऽ गेलनि। आ तखन कहलकनि जे अहाँ सब अगर चाहबै तऽ आगि मिझेतै ने? तऽ अहाँ सब तऽ नहि चाहै छियै। अहाँ सब चाहितियै तऽ एते आगि पसरबे नहि करितै आ मिझाइयो सकै छै। तऽ अहाँ सब तऽ नहि चाहै छियै, तऽ अहाँ सबके नाम लिखायत जे अहाँ सब तमाशा देखैत रहलियै, हमर नाम लिखेतै इतिहासमे जंगलके आगि एकटा बगड़ा मिझबैके प्रयास केलकै। तऽ हमरा लोक आओर परलोक हमरा दुनू ठाम जगह भेटत। अपन लोकके से अपन कर्तव्य करबाक चाही। समाधान हेतै कि नहि हेतै ई तऽ हाथमे नहि छै, लेकिन 100% अहाँ नहि देलियै, ई गलत बात छै। तऽ ई हमरा मोन पड़ल ई भाव जे सहीमे जे एखन जतेक अपना सबके सिस्टम अछि ओहिमे सुधार होइ आ चाहे नहि होइ, सबके 100% देबाक चाही, किया तऽ इतिहास तऽ सबके लिखैया। जे नहि दै छियै तऽ हुनकर इतिहास उएह तमाशा देखैमे लिखायत। आबैवला पीढ़ी जाहि दिन बेहतर हेतै सिस्टम तऽ ताहि दिन अहाँके नाम लिखायत जे फल्लाँ चिल्लाँ तऽ एतेक बड़का भऽ गेलखिन लेकिन किछु नहि केलखिन, आ फल्लाँ चिल्लाँ छोटे रहै ओ प्रयास केलकै। तऽ हमर ई भाव अछि कहानीके पाछू जे अपन प्रयास करियौ, अपन इतिहास अहाँ नीक। ई नहि अहाँ सोचियौ जे नहि हमरासँ की हेतै, ई कखनो बिल्कुल नहि सोचियौ। अपन 100% दियौ, की सही छै की गलत छै एकदम निष्पक्षसँ दियौ। हमर इएह भाव रहैए जे किनका नीक लगतनि बेजा लगतनि ई नहि, हमर जे छियै हम अपन इतिहास लिख रहल छी जे आबैवला पीढ़ी हमर इतिहास देखत जे हँ, एहि चीज लए बहुत पहिले मीरा मिश्रा आवाज उठेने छलै, सहीके सही आओर गलतके गलत कहने छलै। तऽ भगवती हमरा एतेक सामर्थ्य तऽ जरूर देने छथि जे हँ, हम मुँह पर किनको सहीके सही आओर गलतके गलत कहि सकै छी। हमरा ओहिके पाछाँ नहि कोनो स्वार्थ अछि आ नहि कहियो हम स्वार्थके पाछाँ भागलहुँ, नहि हाबी भेलहुँ आ नहि भऽ सकै छी। भगवती सब कामना करै छी जे हे माँ, एहन मनोमति नहि देब। ताहि दुआरे हम कोनो भी बात बहुत एकदम जे जेना हम स्थिति रहै छी, ओ बात हम राखि दै छी। तहिना इएह हमर कहैके मतलब होइ छै, सब गोटा जतऽ छी, जे सिस्टम पर बैसल छी, ओतऽ अपन 100% दियौ आ नहि देबै तऽ इतिहास अहूँके एहिना याद करत जे फल्लाँ चिल्लाँ एना। अहाँके आबैवला पीढ़ीके कहत, तोहर पूर्वज तऽ मिथिला मैथिलीसँ एते महल तऽ इकट्ठा केलखुन, लेकिन समाज लेल किछु नहि केलखुन। तऽ अहाँ सब सोचियौ जे अहाँ सब केहन इतिहास लिखब, सब अपन अपन इतिहास केहन लिखब, कारी अक्षरसँ लिखब कि स्वर्ण अक्षरसँ लिखब, सब स्वतंत्र छी। एक बेर एहिपर सोचबै अहाँ सब जरूर। चलू, एखन हम अहाँ सबसँ विदा लै छी, मिलै छी बहुत जल्दी अगिला वीडियोमे। तावत तक लेल जय सियाराम, जय मिथिला धाम।